इहो एकटा अलग मजा छै। देखियौ हैया बर्तन उघि कऽ लऽ जा रहल छी, इहो एकटा अलगे मजा छै। बर्तन लऽ के आयल है। अरे बतावा, देखियौ जिम करै छै। अरे बतावा, आगे काज कंप्लीट छौ, आब जा रहे हैं, जा रहे हैं, जमा करू। पिकनिक एहन हेबाक चाही। हाँ बढ़िया, तोड़ू नहीं टूटते, चोट क्या लगते। चल चल हैया ले लियो, हम चल ने आ जे हेतै। चलू आब पहिले जा रहे हैं, जमा करो। देखियो का, देखियो ने पहिले 35 रुपए कहले, 135 रुपए किलो, 146 प्रिंट छै। देखियो 146 प्रिंट छै। दही आरामसँ लागे जेना तारी रहै देसी वाला। हाँ तेहन लागै छै। गिलेबा तू ही लगेले हैं। वाह, पुरुष रूपी जनानी छै तू। ए जीर छै काफी, आब नहि दही। प्याज 2.5 किलो पूरा देलियै। फाड़ि देलियै भाईजी। क्या आदमी के सोशल मीडिया पर फाड़ि देने छियै हम। तू जा रे के गप कर छै जो उम्हर। हाँ, तू सब जो अपन मिशन पर। देखियो जो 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 आइया हम उत्कर्ष के लेलहुँ बर्तन ले ले। हम सब दर बदर भटकि रहल छी, भटकि नहि रहल छी, आइ निकालि रहल छथि। नहि यौ नादी, हम तऽ टोपिया के बेहोश भऽ गेलै रातिमे। टोपिया की हेतै लऽ कऽ? पिकनिकमे मोन लगै छै। किछु गोटाके की आलू कोबीके पिकनिक कऽ दैतियै की नहि ने, मौसे हेबाक चाही, मुर्गो सस्ता छै। अहाँके पियरका वाला आनलहुँ हेँ, पैखाना कलर। बा, ई सब चीज अहाँ रखने शुरू केलहुँ ने? लाउ लाउ। वाह, इहो सब नहि हैत एते रातिके। कोन आदमी हमरा झूठे इएह दुनू साइजमे तऽ लाउ ने एकटा। हाँ, लाओ हिसाबे वाला दियो, अथी दियो, एकरा लारे चारे वाला लाओ ने। भात के आदमी के बनेगी? 10 आदमी के। हाँ हाँ, एकटा करोस दऽ दियौ, भऽ गेलै। घर पर से नहि लेबऽ पड़त, जहन लेब तऽ अहीं से लऽ लेब सबटा। हुए तऽ करो छै हुए। करस दै छी। भात छनबै मतलब कथी लऽ कऽ? एहि लऽ कऽ छानऽ पड़त भात नहि बनै छै। कथी पर भात पसेबै से वाला बात। छनबै के पसेबै? दऽ दियौ। एहिमे से स्पेयर में निकालब। अरे दऽ नहि दियौ, ओते अहाँ झंझट नहि करू। करछुल एगो कि दूगो? ई करोस, एतनी टा करोस दै छियै? हाँ, परसब वाला तऽ इएह होइ छै, ई वाला ने। हँ, ई करोस ओरियाल रहतै। हाँ तऽ एना बेसी निकलि जेतै एहिमे। उएह दियौ, उएह दियौ। ई ठीक छै, ठीक कर दियौ। एके बाजी में। बस भऽ गेलै, काफी छै, आब नहि चाही। अरिया तऽ नहि ने? नहि, अरिया के भात तात निकालबै। नहि नहि। एक और चीज लऽ लिअ। ढकनी दऽ दियौ बस। दुनू टोपिया एके में दियौ ने, हम केना लऽ जेबै? हमरा गाड़ी पर लऽ जाके ई सब हटाउ। तखने निकालि देबै बर्तन उठबैत उठबैत। रुक रुक, हमरा पैसा देबो। इहो एकटा अलग मजा छै। देखियौ हैया बर्तन उघि कऽ लऽ जा रहल छी, इहो एकटा अलगे मजा छै। गाँवके असली मजा पिकनिक जे छै से इएह छै। देखियौ हैया टोपिया बर्तन लऽ कऽ हमसब विदा भऽ गेल छी। बर्तन हमसब मंगेलियै ये। देखियौ, बहुत कड़ा मेहनत छै। बर्तन लऽ के आयल है, अखन एकरा और काज करबेबै, कल चलबेबै आ नून के पैकेट मंगबेबै आ लेवा मन लेवा सेहो एकरे से करेबै। लेवा हमरा नहि आबैया करब भाय। फेर हमसब ओहि स्पॉट पर आबि गेलहुँ जतऽ पिछला साल केने रही। हैया एतै आगि जरेने रही, कियाकि ओतऽ छलैया कनि जगह छलैया कनि दूषित, खतरनाक जगह छलैया। तऽ एतऽ हैया, आब एतऽ हेतै पिकनिक। कक्काके घर, हमर कक्काजीके घर देखने में ब्लॉगमे कएटा, एहिठाम हेतै। आब कल चालू केलक, जय हो। राखू, आब जमा करू। मौस कहाँ है? मौस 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 अनले? आ जल्दी आ। जल्दी आ। जल्दी आ ने भाई। जल्दी आ, चलि जेबो हमसब। चूल्हा बनाओ जल्दी, ईटा जोगाड़ करू। ले भाई ईटा, ढाई ढाई उठो। प्रांजल। चल चल, एकटा और चाहिए, एकटा और, दूटा और चाहिए, तीनटा और। चलू चलू चलू। बाप, पिकनिक यादे रहत नहि रे प्रांजल। 10 बजे काज शुरू केलहुँ हेँ, ईंटा जमा कऽ चूल्हा बनायब। एकटा ईंटा कतऽ गेलै? हमहूँ लऽ लै छी। अइया चलू भाई, चलू चलू चलू। हैया भऽ गेलै, पुरि गेलै। पहाड़ सब पर लोक जाकऽ करै छै, अपना सब एतै करबिही। उएह चीज करै छै पहाड़ पर जाकऽ जे अपना सब एतऽ कऽ रहल छियै। दियौ, भऽ गेल चूल्हा। अरे बतावा, देखियौ जिम करै छै। अरे बतावा, उत्कर्ष, अहूँ बाइसेप मारऽ लागू। अहूँके किछु नहि फुराय तऽ अहूँ बाइसेप मारू। बॉडीए बनाउ। चूल्हाके जोगाड़मे पूरा हमर भैयारी सब। हमर बॉडी बिल्डिंग स्टार्टिंग एतै से। ईंटे से खेता नून रोटी, करता जिम। जी। राखि कऽ चेक कर ने दही। हैया राखि कऽ चेक कर, राखि कऽ चेक कर, राखि कऽ चेक कर चूल्हा पर। चूल्हा सक्सेसफुल भेलौ कि नहि? भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल। बैस जायत। हाँ, भऽ जायत। आगे काज कंप्लीट छौ, आब जा रहे हैं, जा रहे हैं, जमा करू। पिकनिक एहन हेबाक चाही। हाँ बढ़िया, तोड़ू नहीं टूटते, चोट क्या लगती। भऽ गेल। हैया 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 फेंकल, हैया हैया उठाओ, चल चल हैया ले लियो, हम चल ने चल ने। आ जे हेतै चलू, आब पहिले जा रहे हैं, जमा करो। देखियो का देखियो ने पहिले रे आदिवासी, इधर चलो, इधर चलू भाई, चलू चल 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 जल्दी। धोते के धोखा देलकै या सबटा। सब चीज लऽ एलियै, सब जोगाड़ कऽ लेलियै, सलाइए बिसरि गेलियै, नून बिसरि गेलियै, सलाइ बिसरि गेलियै, दोबारा जाय पड़तै। देखियौ दोबारा जाय पड़तै। चल भाई। गेलन ठीक छै, गेलन एक नंबर छै। हाँ 35 रुपये खाली, 135 रुपये किलो, 146 प्रिंट छै। देखियौ 146 प्रिंट छै। वाह, ई सब अहाँके नाम छै दूबर। भाई राख, दांत नहि चलबऽ पड़ै छै। की कह चाबी कोबी खाय वाला सबके, कोबी आलू वाला सबके? कोबी आलू वाला सबके कहै छियै, चावल एहन ले पचबो नहि कर। ई राख, स्प्राइट राख, ठंडा छै एकदम, चिल्ड छौ। इहो राखे अंदर, ई राख, ई राख, ई राख, चिल्ड छौ एकदम। पानी खत्म कर, चल आब जल्दी। तो केहन रहली भाई, एसिड के जे पानि रहै छौ, अथी वाला बैटरी के पानि नहि तेहने लागै छौ देखैमे। एकरे कहीं, एकरे कहीं करै लए किछु नहि केलकौ वएह। तखन से जाइ छलै कतऽ से, तऽ बौआ छिछियाइ छलै कथी की केलही कथी रह तू? हाँ यो हटा दिया बात तो अंदर। अरे नहीं यो जाइ छी ए अहाँ तऽ और हम भैया, लेकिन अहाँ टोपी हटा ले, आवाज सुनाइ नहीं। आराम से लागे जेना तारी रहै देसी वाला। हाँ तेहने लागै छै। भर भर भर, जे घटतै से आनंद जेतै फेर एकटा बोतल। की भेल बौआ? टेंशन नहीं, कनिका कमे कमे दही हल्का, बस पीलो नहीं सकत ठंडा, पूरा गिलास नहीं कर। ये ले काज तक। आब अहाँके बर्तन धोए, अहाँ बड़ी लेट से एलहुँ हेँ। हे हे अंकित, तू लेट से नहीं, मेहनत करी, अखने पहुँचले हैं। ताकि तो बड़ मन खुश होतो जे बिना नोत में नोत पड़लू है तोरा, तक बड़ खुशी भेल तो अचानक से नोत पड़लू है। हृदय देख देख, हैया रे दलित रहा, एते लेट से रे, दुनू गिलास हाथ में रे। टॉर्च लग गेलो भाई, बढ़िया छौ। हैया ई दुनू लेट से ले बारीक जाय काल में बुआ 10-10 रुपया सब गोटा लऽ लिहें, काल्हि सर्दी हेतौ तऽ ओकरो पाइ दऽ दै छियौ। जरो जरो भाई, पुआर तो पेट्रोल दियौ। कथी लए लिअ भाईजी? हैं? कथी लए लिअ? देखियौ बुलेट में जे हरदम टंकी फुल राखै छियै, ओकर फायदा तऽ हेतै किछो। खोलू प्राण, खोलू, डुबेबै नहि, सेहो डुबाबैयो के नहि छै, छोड़ि दियौ, हटाउ, डुबेबो नहि करू, हटू ने, गन्दा भऽ जाइ छै। तते एहिमे रहै छै ने एनी टाइम। कपड़ा जाके तो कचरा दे देते अंदर टंकी में, भीज गेलै कपड़ा। तते पेट्रोल रहै छै जे अंदर तंदर नहि जाके दै छै, दै के छै तऽ की होइया, पूरा भीज गेलै। एक बेर में आगि सीधा धऽ लेते आब, एक बेर में चलू, एक बेर देखिए आगि पकड़ दिया। पिकनिक करै लए हमसब किछु कऽ सकै छी। देखी पेट्रोल के कमाल, देखी इएह छै पेट्रोल के आगि पकड़ा देखी, ओकर बाद आगि तऽ धऽ लेते। क्या कह दही भाई, भऽ गेलै, आब बेसी नहि दही। तहन मोटका वाला देबही ई बांस। गिलेबा तू ही लगेले हैं, बाप पुरुष रूपी जनानी छै तू, महिला वाला आदत छौ। लागबो केहन एकदम परफेक्ट। तोहर मुँह से नीक छै हो ने। ई रोस्ट कऽ दै छै पहिले मौस, एहिमे आय मटन। ओहि दिन ओहि बेर तऽ तख्ते सब आनि पहिले मौस दही उत्तम। बाप रे, हैं ए जीर छै काफी, आब नहि दही, बहुत छै। कथी प्याज? कोनो बात नहि, कनिके देर रुकतै। हाँ कहाँ से पानि पूछ कर रे ब्रांच, प्याज 2.5 किलो पूरा देलियै। ये मेन चीज आउ आउ न कहू। हाँ नमक दही गलतो जल्दी, बहुत बेसी नहीं कर, बस। किसी ना प्याज प्याज के खिसा देबै आब। मौस धोएबै नहि? धुआ रहल छै। पन्नी फाड़ू। बान्हल में कमे बुझाइत रहै छै। हँ। धोअ पड़त एकरा नीकसँ एकदम चमका कऽ। ए तू चलो। हाँ की हाँ ठीक छै, सही हो जरि गेल छै, घिचा रहल छै रे, भऽ गेलै। नहि घीचे तो आगि मिझा गेलो। देखियौ भैया, धुआं एकदम हेवी भऽ रहल छै। फ्राई हो तखन भेज जे। चला दियौ। नहीं नहीं ठीक छै, नहीं निकलते टेंगारी, नहीं निकलते टेंगारी। आराम से कर, धीरे धीरे मार, मार हल्का हल्का मार, हल्का हल्का काट। नहीं काट तो एक नंबर, तू तो बेल तोड़ देबी हो। जे चीज जकरा आबै छै ओकरे करऽ दही। अब आगा आगा हुल हुल कऽ नहि करही। कनि कमजोर भऽ गेलो। की? कुल्हरि कनि कम। हाँ, कुल्हरि में जान नहीं छो। लेकिन चलावा आबै छै, जवाब छै। की आराम से मार भाई, आराम से मार, बस काटि देबे केलकै। कुल्हरि कतबो कमजोर रहे। फाड़ि देलियै भाईजी। भऽ गेलै बम बम भाईजी के। क्या आदमी के सोशल मीडिया पर फाड़ि देने छियै हम। तू जाने के गप कर छै, कैल ढाल पर नहीं जेतो। परसा आए तो नवेद दऽ दियौ भैया, परसा गेल तऽ नवेद दऽ दियौ, ताहि पर पहुँचला भाई। शुरुआत अभी केने रहियै बम भाईजी। लेट से एले ते जाएगा जाने बर्तनो धोइ के तोरा रो है कथी है। लेट से लिया तो है जारे नो कटबी या बर्तनो धोबी। हैया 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 यौ, उत्कर्ष कहै छै हमहूँ करब। आ देखियौ हैया इम्हर ओ हम सब गोटा अकच्छ। कनि कनि हाथ